बाजी तऽ बेसी लहसुन नहि मिलल। मायो तऽ बेसी नहि आयल। अभी तक ला तू लहसुन के चोटी बनबते छ। अभी तऽ शुरुए केलिए, अकेले हम कते करिए? तो जल्दी कराबा, हाथ चलाबा जल्दी। अपना अकेले बुते नहीं होय है, मिही मिही काम है, कोनो बड़का थोड़ी काम है से। हंसा कतऽ गेलै? घरे है, रूमे में। हंसा, हंसा गए। हाँ बाबू। अरे कथी करै छी तू खाली घर में गए? कथी कहै छौ से? भौजी के हाथ बटा दे तऽ नहि हेतौ? तनका ई लहसुन कनी ई चोटी बनाबऽ मदद करे ने हमरा बौआ। जाय के साथी घर हम जाय छी। ए कता खाली भरि दिन देखै छी टंडेलिया मार छी आ कहै छी साथी घर जाइ छियै, एकटा पेड़ा मारू कि टांगे तोड़ि देबू। ओ बाबू तू एना बजै छौ जेना हम घूमे ला जाइ छी। चुपचाप घर में बैठ। सर होमवर्क देने से जेबी बनबला। मक देने नाटक करी। अहाँके नहीं पता है कोन होमवर्क है से? स्कूल जेते तब ना पता रहता है। स्कूल जाए ना कहे पेट दुखा है, खने ऊ है, खन माथा दुखा है। बाबू हम जाइ छौ अखन। सुन ले। छोड़ दियो देखा। बाबू, छोड़ दियो, पढ़ाई लिखाई के बात है तो केला डिस्टर्ब करबे? तू कहला ताहि दुआरे छोड़ देली, नहीं तो घर में हम बंद कर देतिए। अच्छा छोड़ दे, छोड़ दे। जाओ खेत जाओ, खेत जाओ, ओतऽ जते बाली सब नष्ट भऽ जाइत रहे। हेतै। भोर गद्दर सब चलि अबैत रहे, जाओ। आ तू बे हाथ चलाब जल्दी, स्लो मोशन में नहीं काम कर। ओया करै छियै। बुढ़बा तऽ हरदम पिनैते रहै आ जखन तखन खाली अंसा के डटैत रहै। हमरा नहि नीक लगैए बच्चा सबके डटैत। ओ महाराज कतऽ जाय के सवारी ही आइ? अबै छी कनी। आइयै भरि दिना जब टंडेली मारैत रहै छियै, भैया के काम में हाथ बटा देबी तऽ नहि होतै? जी केहन बात करै छी, उ काम सब हमरा बुते होतै? हम पढ़ल लिखा वाला आदमी, हमरा बुते नहीं होतै। पढ़ाई में अहाँ जिंदगी काटि लू, घर में कोनो आब काम नहीं है नहीं? अबै छी मार्केट से, कते बजने छी अहाँ? पढ़ाई अलावा अहाँ के कुछो नहीं सुझाइए। ए, की भेलै? कैला हल्ला करै छी ओकरा पर? कैला हल्ला करै छियै? सब दिना जे सजि धजि के निकलै हब, कतऽ जाइ है से नहीं पूछै छियै। आ जर जुआन है, जाए तो होते कतौ घूमो फिर, आँय? हर बात में टोक देना जरूरी है? ये से बात है नहीं तब भने अहाँ के कहना में इहे हब से कतौ जाही त नहीं टोक लागी नहीं? जाय दियौ, कोनो गलत काम जे क के आयत त हम सपोर्ट में नहीं रहब। ए, हमरा अपना भाई पे भरोसा है, कोनो गलत काम नहीं करे वाला है। बाबूजी कैला हमरा पे एहन सोचे छी, हम एहन कामे नहीं करबी कोनो। ये जो ना जल्दी चले है। हेतै ला अबै छी हम। होते। बड नीक, बड नीक, अपना भाई के बहसा के राखै छी घर में, रह दियौ। ओकर खाए खेल के दिन है, आय ओकरा पर जेना बात कहबै त निमन बात बुझाई अहाँ के। हम जे एकरा ती हाथ नाच दै छी त अहाँ के बुरा लगै है ने? छोड़ दियौ, आब हमहूँ नहीं कुछो कहबै। त खाए ला तो लाओ, खाए ला लाओ। दै छी। हम तऽ बाबू से झूठ बजि के अयली तेहन से बाते छोड़ि दियौ। हमहूँ कहाँ के हमहूँ तो झूठ बाजि के भौजी के कहले हम जाइ छी मार्केट। हम कथी कहली बुझल ह? कथी? हम कहली जाइ छी साथी घरे उमक बनबला। हमर हाँ एकटा बात कहू? आँय? एना चोरा चोरा के कते दिन भेटबै? हमरा नहि नीक लगैए, कोइ जनतै तऽ बदनामी भऽ जेतै गाँवमे। से तऽ बात ठीके है। एना करू ने, आँय? शादी कर लू ने अपना दुनू के। शादी? हाँ। शादी हम कहियो लेबै, लेकिन हमर भौजी कहाँ मानते है। माने वाला बात की छै? माने ला तऽ हमर बाबुओ नहीं मानती, लेकिन कथी करबै? कथी करबै? बाजू ने कुछो, एना चुप रहला से कुछो होती थोड़े। अच्छा किछु दिन रुकू, बुझलियै? हाँ। आ नहीं मानते कि तऽ अहाँके लऽ कऽ भागि जायब, हेतै? सच्चे? सच। दूर जो, गाँव कते सुनसान लगे है, दिन भर तऽ हम बोर भऽ जाइ छियै। नहि एकोटा छौड़ा है, नहि कोइ, सब विदेश चलि गेलै। साफे नहि मोन लगे है गाँव में। गई देखै बुढ़बा आबै है, बुढ़बे से मजाक कऽ लै छी। हाँ बुढ़बा केना छा? हे, इनको लाज लगे है कि नहीं? लाज? हमरे गांव के पुतहुआ भ के आ तू हमरा कनखी मारे छा? अभी तो सिर्फ कनखिया मार लियो ह। की कहियो, हमरा तो जबान का जरे बियाह भ गेले, हमरा तो तोरा सब सन सन बुढ़वा पसंद है। हम मारबै एके पेड़ा ने। चलो ना डेटिंग पर, बड़ मजा आई। जा रे ससुर के ला जा रे डेटिंग बा वेटिंग पर, हमरा करे ला छ। हमर ससुर हमरा नहीं मन पड़े है, आ मन पड़े। हां देख, हमर दिमाग ने खराब कर तो चप्पल निकाल के हम पीटा लगबा। I love you. यो अपना बाप के I love you कहेगा की जाने के केहन के पुतहुआ है। चलू ना डेटिंग पर, पिज्जा खाएब, कते मजा चलि लै। भगवान कथी करू, हमरा तऽ कुछो नहीं फुराइए। केकरा कहू? मरबै एना उदास भऽ गेल छी बैसल, की भेल? ये बाते तेहन है ताहि दुआरे उदास भऽ के बैठल छियै। कोन बात है, कहू ने। देखियौ ने, गोलगप्पा तऽ भोरे निकलल यऽ, आब साँझ पड़ऽ वाला भऽ गेलै, आ भरि दिन हम नहि देखलियै ओकरा, नहि एको बाजी एलियै घरे। हम बुझै छी अहाँके ने जते बात रहैया फुसनी वाला बात, ओ धिया पुता थोड़बे ने है, कतौ गेल होतै घूमऽ फिरऽ, चलि अतै साँझ तक। अहाँके कोनो टेंशन नहि है, मगर हमरा है। हम नहि कोनो लड़की से ओकरा देखलियै बात करैत। कथी कथी? बात करैत देखलियै फोन पर। कथी लड़की कथी से बात बजै करैत? छलैया। कथी बजै छलै, तू सुनलियै? से तऽ हम ओते नहि सुनलियै, मात्र कहै छलै हँ भेटऽ उटऽ आबि से वाला बात सब। हे, कोनो कांड जे कऽ देतै तऽ बड्ड भारी पड़ि जायत अपना सब पर। भारी तऽ बढ़ के पड़तौ। हैं, तऽ रुक, सोचऽ पड़तै विषय पर। तू घरे रह, हम ओकर पता लगबै छियौ। होतै जा। की केना कतऽ गेलौ। हे भगवान, कोन ठेकान, कोनो कांड नहि कऽ दे। हमरा तऽ आब बड्ड डर लगऽ लगल, लोक सब तऽ हमरा गाँवमे चलऽ नहि देतै। बड़ डर होइए हमरा, कतौ खोजबै हम अकेले, घरवाला नहीं है से। आँय, नहीं नहीं नहीं, बाबूके नहीं कहने छियै, बाबूके पता चलतै तो हमरा तऽ मारि देतै। बाबूके नहीं कहबै। कथी पता चलतै? अच्छा रखै छी, खोजैत रहू। हाँ।